कहै छै कोनो काम करै छै कहै छै हम बच्चे छी। हँ, आ देखियौ तऽ ओकर सफर तीर ई एतेक, मतलब हम कतऽसँ बियाह करा दियै, हम एकर बियाह करा दियै? हमरा हाथमे छै? आबै छै मनसा तखन ने। आइ हम बज्जर नहि गिरा दियै तखन। हँ यौ, हँ, एहि छोड़ाके एते सफर तीर। हँ, सएह छौ। मतलब कोनो काम जे कहै छै करैके लेल तखन ई कहैए जे हम बच्चे छी, हमर खेलै कूदैके उमर यऽ। अखन नहि आयल हँ तऽ हम की कहियै रुआबमे? यै, हमर नहि कतहु बियाह करा देबै? हम कहलियै जे की पहिले कतहु कमेबै खटेबै तखन ने बियाह हैत। ताहि दुआरे की कहियै, सभटा बर्तन बासन सभटा फोड़ि तोड़ि देलक, बुझलहुँ? कतऽ गेलै छौड़ा सब? हमरा की पता कतऽ गेल। टुनकी वाला टुनकी बा नहि तहन रोज के रोज जे ड्रामा जे करै छै घरमे। हैं? एकरा बज्जर गिर पड़तै, ठीक छै गारि ने? भात केला दै गारि छियै भात हम। किया नहि देबै यौ? गारि भात हँ? केला दै छियै? हमर सबटा सामान सबके चोरि अबै चारि छै। देलक हँ। हँ, सबटा सामान के चोरि देलक हँ। ई छोड़ा। एते कथी? चलू, शान्त रहू। अहूँ किछु कहि देने हेबै। हम की कहि देली बा? हँ? हँ, हम कतऽ बियाह करे देबै से कहू ने। हँ, इएह चल पर बियाह हेतै? शान्त रहू ने, गुस्सा कैला करै छी अहाँ? गुस्सा करब ने? ककर बेटी ओकर छै वाला रोड पर पित्त हमरे बैसल? पर, हँ? डालऽ चाहै छी? ककर बेटी रोड पर बैसल छै? अहाँ पर एहि दुआरे डालऽ चाहै छी, अहाँ नहि किछु कहै है छी। हम कथी हँ? कहबै? हम कथी कहबै? नहि अहीं तऽ बताउ एते तऽ। एते ककरो हिम्मत हेतै? अहाँ की कहबै? तकर अहाँ जहन चूड़ी मारियौ ओकरा। पहिर लिअ, साड़ी पहिर लिअ, घरमे बैस रहू। जहन अहाँके बहूके केओ किछु कहि देत, अहाँ किछो नहि कहबै तऽ बुझलहुँ के ने? तऽ अबै छै छोड़ा से बात करै हँ? छै ने, अबै छै तऽ बात करै छियै। आबै छै तऽ हँ? बात करै छै। सबटा एक सब चीजके फोड़ि चूड़ि देलक हँ। दने रहै की ओकर बापके लगायल छलै की? हँ? अही चाल ओकर बाप हमर बाप भेलै ने गे? तोहर हँ? बाप जे भेलौ मनसा तऽ तू दने रही ने कऽ? हँ, नैहरके सामान सब किया फोड़लक चुड़लक? हँ? है तऽ तू देने रही? हमर नैहरके सामान सब नहि। फोड़लक चुड़लक हँ ने? हँ, तऽ अबै छै तऽ बात करै छियै। बज्जर गिरा देबै हम तऽ। छाड़ा खाय सनकि लए गेल दऽ छै, देबै। सनकि गेल छै, बुझला? आब एते जहिया खाय बियाह लए दान हेतै ने भात तहिया दऽ पता देबै, चलतै जे टुनकी बाके। कथी लेल हम कनै टुनकी छलहुँ। वला के हम बज्जर नहि गिरा देलहुँ। ने नौकरी करै छै, ने कतहु करै छै, आ तकर बाद ओकर बियाह दान न हेतै? ओकरा धेने छै, लकवा धेने छै, लकवा धऽ लेतै ओकरा नौकरी करै लए, अथी करै लए आ बियाह लेल नहि तऽ औगतायल रहतै कतौ गाँव बियाह। घरमे जे छै हुक हुक्का तुक्का पीबै छै, बता तऽ। कारी सिगरेट चुन बार टिक्का लाग सिगरेट तिगरेट किछो पीबै छै करो छौड़ा। कतौ मरो जरो, हमरा कोन काज यऽ? नहि, एकटा कारी चुन के टिक्का लगबा देलहुँ तखन फेर हमरो नाम नहि। गारि बात हँ? दऽ के जे छै अपने जुबान गन्दा करै छै। अपन जुबान बुझले? हम गन्दा करै छी? घरमे देखिन गऽ तू दशा घर, ठीक छै ने? हँ, घरक तऽ दशा देखिन गऽ। कखन गेलै से? कखन गेलै, भऽ गेलै आधा घंटा। हँ, बाप रे, छौड़ा रोज के रोज जे छै ड्रामा करै छै। एकरा तऽ लगैया हमरा केओ नून पड़ि कऽ खुआ देलकै। हँ, तऽ ई बुझलक? सब दिन एनाहिते करैत एलै। हँ, गे बियाह दान तऽ आइ निकालि हेबे टा करतै। हँ? कतऽसँ हेतै? नहि पढ़तै लिखतै, नहि कमेतै खटेतै तऽ कतऽसँ बियाह दान हेतै? आब नहि हँ? कमेतै तऽ से तऽ ओकर की जाइ छै किस्मत हमर जड़ल तऽ छै। किस्मत जड़ल छल जे बुझलक? हमर भेल खुदे घरमे बियाह, आ कथी लए फेर ककरो दोसरके बेटीके कपार जड़तै? हँ, तऽ हँ? मतलब ओकर बियाह नहि हेतै से? बियाह नहि हेतै तऽ ओकर? के करतै? हँ? थूक दे फेक देतै गे चारि नसीब लोहिया आ भगवान चलि जोड़ी बना कऽ जेतै। भेजने हेतै। हँ, तऽ चारि लोहिया थूक फेक देतै आ चलि जेतै। हँ, नहि इएह बात सब कमेतै कहैत रहै, खटेतै इएह ने इएह तऽ श्राप कतऽसँ सब दैत बियाह रहै, इएह हेतै? श्राप सब दैत रहै। हँ, तऽ हम देबे करबै, हम तऽ आब देबे करबै। पानीमे आगि लागि जेतै, जुआनीमे तहने खूटे चलि जेतै ई। पागल टुनकी भऽ बा गेल नहि छै, तहने। पागल भऽ हँ, गेल छै। सुनबो पागल हम करतौ भऽ तऽ जे गेल छै छी? तोरे जे छै 10टा बात कहतौ। के सुनतै तऽ? के सुनतै गऽ? तोरा डर होइ छौ। ढूसि तू लड़ै छै किया हमरा जो? सँ, ओकर ठीक वाला छै गुस्सा ने? हमरा पर तऽ लड़बो उतारै छै। नहि? हँ? हँ, लड़बो नहि तऽ? हँ, तऽ तू चाहे लड़ाकू एक हँ, नंबर। तऽ हम छियै तैं गऽ। तोरो खा गेलियौ मुँह पर चढ़ि कऽ। हँ, खाए गेल तोरो छै। खा गेलियौ। दुनू गोटा मिल कऽ खा गेल तोरो छै। खा गेल, तोरो बुझला? बजर गिरा देबो। कहीं जहर माहू खा ठीक कऽ छै मरि ने? जो, तू दुनू हँ, तऽ निश्चिंत मरि से जो ने, रहिहे। मरि जो। ऐसने मौसम मारत रहितौ ने तखन जे सब सब मारतै ने तखन ठीक रहितै। हँ, आ हमेशा जकर मौगी जे छै घरवला तांडव रहै करैत आ रहत। तकरा घरवाली के दोसर छोड़ा तऽ मनसा अबै छह मारतै तऽ बात करै आ छियै। दोसर मौगी हँ? मारतै। अबै हँ? छै छौड़ा तऽ बात आबै करै छै छियै। सब दिन तू बाते करैत रह, एक बड़का रवैया नहि छौ, बुझल ने? तऽ ओकरा कथी करियै? गला घोंटि एक कऽ मारि दियै? नहि, हमरा मारि दे ने, हमरा मारि दे, हमरा मारि दे। हम सब सब काल छियौ तऽ मार। के काल तऽ हम भऽ गेल छियै तोरा दुनू के लेल। हाँ, बुझले? जो ना, तू ही मर जो हँ? ना, तू ही मर जो, जो ना। की बाने तन उम्हर कहै छै हाँ? तऽ ओ कहै छै जे बहू के पक्ष लै छै ओकर। हाँ, अथी लै छै नहीं तऽ भैया के पक्ष लेगा ना, भैया के पक्ष। पक्ष लिए हम ककरो पक्ष नहि लै छियै, सही सही बात बजै छियै। आब बियाह हेतै हाँ, तखने तो बियाह तू करबै जते कि खेल लड़की खेलै कतौ छ फड़ल ना छै। बियाह नहि करा देतै। हाँ, तो तू जते खेल खेलै छ ना तते खेलै छ तते कियो यार। टुनकी बा, टुनकी वाला टट्टी बा नहीं तो मनसुबा में टट्टी कथी बा दिमाग में कथी घुसल तोरा? हमरा दिमागमे कुछो नहि। हैं? बियाह करबिही, बियाह करबिही? हैं? बियाह क्यों करबो करतो कोनो लड़की? तऽ कहिया से तऽ बोलि रहल छियै। कहिया सब तऽ जो ने कोनो लड़की के लऽ के आबि जो रे, 10टा थूक फेकतो मुँह पर, बुझले? जहन हमरा मुँह कान हैये नहि, माने हमरा बियाहे नहि होतै जे कहिया नहि से तऽ हेतौ बोलि बियाह रहल एहि छी। जन्म में नहि हेतौ तऽ भगवान तोरा जे छै ने ओ पन्ना फेंक फेंक देलकौ फाड़ि कऽ, बुझले? ककरो बेटी बैसल छै लिखनाइ ना बिसरि जे गेल। निकम्मा से के बियाह कऽ लेतै। अहाँके तऽ कहिया से कहि कहि रहल छी ने। हम तऽ आगि लऽ कऽ ढारि देबौ। हँ, तऽ ऐसा ही आप सब ठीक फोड़ब, ऐसा ही आप हाँ, घरमे तोरा ताला फोड़ देबो हम, बाप तोरा के फोड़ छियौ देबो हम। नाना के छिल फोड़ि देबही। हे, हम जहन हाँ? बात करै छी तऽ तू शान्त रह ना। ई किया कहै छै सब चीज के फोड़ि देबै? देख मनसूबा के अपन शांत कऽ ले बुझल। बियाह हेतै तखने ने बियाह करबो हैं। तू सब तऽ जान से नहि करबा हम साला सब नहि हमरा करब- से छोट छोट हम के सब नहि शादी हो करबै गेलै। छै तऽ जो कऽ कमाइ लेबै जो। कऽ अपगैते जो नहि। मामा के कही ग कही ग कन करवा ले तू। हाँ, जब तक बियाह नहि करेबै तब तक हम कमेबे नहि करबै, तांडव करबे करबै घरमे। घर से निकल तो के नौकर तांडव लागा कर। छौ तो बाप के नौकर लागा छौ जे बैस कऽ घर मुँह से के निकल के खुएबो हम बाहर हैं। कर तांडव। हम्म। अबै छै खा खा जे छै ओ अर्रा जाइ छै सीधे। हाँ, कथी ला कोनो काम करबै? हम नहि देबै। तऽ नहि कर तऽ खाओ ले देबो, खाओ ले देबो। कथी ले ले हाथ? ककरो नौकर नहि। कथी ले लेली है तऽ हैं? अखन सामान सब केकरा फोड़ल है तू? तऽ हमरा गुस्सा लगल तऽ हम फोड़बे ओ करबो। तऽ हमरो घुसा लहरतै तऽ कपार फोड़ दियौ हैं? हम ज्यादा तोरे कुछ एकटा घुसा आबै छौ। अपन व्यवस्था दे दियौ, अपन व्यवस्था 2 महीना से हम बोल रहल छियै ना कि हमर बियाह करा दे, बियाह कर आना कानी खाली आइ काल्हि आइ काल्हि खाली बहाना मार। बियाह तऽ आइ निकाल हेबे करतौ। बियाहके लेल केओ झगड़ा करै छै? आ गाँव समाजमे यदि सुनतै जे कथी घरमे झगड़ा कथी लेल भऽ रहल छै, कहबै बियाहके लेल, तखने थूक फेकतौ। हमरा से छोट छोट के शादी सब हो गेलै। रे तऽ ओनाहिते होइ छै, ककरो छोटके भऽ जाइ छै, ककरो बड़काके भऽ जाइ छै हैं। आब जकरा जे नसीबमे हेतै से हेबे करतै। नहि, छोट छोट के जे भऽ गेल छै से तऽ देखै छियै, लेकिन हाँ, तऽ छोट अहाँके छोट तऽ मोन है कि कते हम नहि वोट लऽ ले, बियाह, हाँ, सिलेक्ट पहिले लऽ ले। कमाइए, पहिले कमाइए छोट तब छोट बियाह कते करब। कमाइ छै से नहि देखै छियै? हँ, आ बियाहके एतेक शौक होइए अहाँके? एनाहिते कारी चुन कऽ टीका हाँ लागत। तऽ पहिले हम बुझलियै ने? कमेबो, आब कारी चुन कमेबो कऽ नहि टीका करब अभी। लागत, लेकिन नहि हैत बियाह, बिसरि जइयो। झूठे के खाली बहाना हाँ, कि पहिले बिसरि कमा जइयो। तब बियाह करा देब। एते यदि बियाहके शौक छौ तऽ सिलेट लऽ ले, ओहिपर लिख ले, बुझले, से हमर शादी नहि भऽ रहल यऽ, कोनो लड़कीवला छै तऽ हमरा जे छै बियाह कऽ लिअ या करवा नहि। दिअ। तऽ रे अकल नहि छौ? पढ़ि लिख कऽ इएह काज करै छै? बियाह बियाह, जाहि दिन जे बियाह हेतौ ने ताहि दिन पता चलतौ जे कोन जे छै जंगलमे फँसि गेलहुँ। हाँ तऽ तोरे सबके चक्करमे हम रुकल छियै, नहि तऽ केकरो लेके भागि जेबऽ हम। ए तऽ चलि जो ने, थूक फेकतौ। हमरा किया जीवन नहि थूक देतौ? फेकतै? नोचि कऽ खा जेतौ। अखन जे छै ओ मोन बर्दाश्त छौ ने। केने छियै हम खाली। बर्दाश्त आइ काल्हि अरे आइ काल्हि खाली बर्दाश्त तऽ हम करै छियौ, बुझले, बर्दाश्त तऽ हम करै छियौ। अखन जे छै ने किछु कहबो करबो तैयो नहि, किछु कहबो तैयो द्रोहित हमही हैब जे भायके जे छै ने एना जे छै कहै छै करै छै। सामान सबके केला फोड़ल है तू रे? हाँ तऽ गाली देलका, हम फोड़बे करबै। तू नहि देलियै गाड़ी, तू नहि देलियै गाड़ी। हमेशा तऽ तोर जे छै दिमागे उल्टल रहै छौ। तोहर बारेमे हम नहि जानै छियौ कि नहि बजै छी ताहिके मतलब ई थोड़े ने कि नहि बुझै छियै किछो। हाँ तऽ बियाह शादी ला हम कहिया से नहि बोल रहल छियै भौजी के, तऽ आइ नहि काल्हि हेतौ आइ काल्हि बियाह, नहि करेबो बियाह। दू रंग के तीन नहि रंग के नहि बात हेतौ बोलि दे। बियाह, नहि करबो बियाह। एना जेनाते हमरा तरफ पबै छै तेनाहिते तू हमर तरफ पा, बुझले। आ नहि यदि शौक छौ तऽ जो कतहुसँ लऽ कऽ आबि जो, जो कऽ लेबै जो, लेकिन हमर घर बैसि जो। जहिया बियाह हेतौ तहिया करबेबे करबो। काल्हिओ कोनो नेंगरा काके कहलियै कि यौ कतहु छै तऽ बता दियौ, सीधा कहै छै ए छौड़ा तऽ पढ़बे नहि करै छै, हमेशा जे छै बीड़ी सिगरेट पीबैत रहै छै गाछीमे। आ बीड़ी सिगरेट पीबै छै तोरा हैं? शादी बियाह करा देबो तऽ हम कमेबे करबै, नहि तऽ ऐसा ही करैत रहबो हम बस। एनाहिते करैत रह तऽ नहि होबऽवला छौ, बुझले। तोरासँ हम जे छै बहसबाजी नहि कऽ सकै छियौ, बुझले। हमेशा हाँ तऽ तोरा सबके जे कहले कहले। हाँ हाँ। हाँ तऽ आब जे सुनलियौ जे कोनो सामान सबके फोड़ल है, किछु केलिह तऽ तैँ जे छै सोच लिहे की हेतौ। बजा लेबो पुलिस, चलि जइहे जेलमे, कटैत रहिहे।